नमस्कार, हम राम खेलन। चैनल के सब्सक्राइब जरूर जरूर करबै। अहाँ लाइक कर दो। केना करबे हो, एक भोर एठिना एक बोझ लार आनि कऽ राखलियै है, कोइ नहि देखै वाला छै। एक रत्ती रौद मे लारि देतै, माल जाल सबटा डोइ डाबर उठबै छै। एक भोर गेलियै है, एकदम से टाल कता कता कहै छौ हेग हेग भरने छलै है। चारिटा बाँस काटलियै, ओकरा घेरलियै है। की कहबो, ककरा कहबै अपन घर का आ दुख के बात? कोना गेल है कनिया? एकोटा घर से नहि बहरै छै। जहिना ई छौड़ा छै तहिना ओकर बहु छै। से टका डाल गेला हमरे बोलावे ला। हम के तो वही काम करिए, वो काम करिए, तना बाप छै तना बेटा छै, सब कटान के हमरे बोलावे ला। मन नहीं छै कोनो काम करेगा। निकल गेल हँ घरसँ? आँय? आ की भेलै? 2 घंटा से ई लार एक रति रौदमे लारे वाला तोरा सबके नहि छह। ओ कथी का लार, कथी का कुटी काट दे, काट देत न कुटी कनिया। नहि नहि, हम ई पूछै छियै, एक तऽ हम अपसिया तऽ भए कऽ ओतऽ से एलियै हँ टाल पर से। आँय, चारू भर लोग घिना दै छै, घरसँ बहरै छै, माल जाल पानि बगैर एकदम से मरल चलि जाइ छै। आ एको बेर टीवी या पंखामे से उठै छी? बाबू, टीवी पंखा कहाँ तक चलिए? कनी सुताल दिए, सुताल दिए ना, कनी देह निचवे गल। आ तोरा तऽ कहलियौ जे सहै छी कथी लए? आँय? क्या सहते ने सहते? कोनो जरूरी नहि छै। क्या छै? अपन ही छै सहै छै, अपन ही छै चूड़ा दही भिनसरबामे पकड़ै छै, ओकरा कहतै सहना है? हैं? अभी ना सहै छै से। अरे कुटी काट, चार मुठिया महे के दे बरद का। काट दे ना। खेते। कुटी है। के काट दे तू? ई। के तू? तोरा बाप का जान। बाप के जान तान के बात नहीं छै, पहले कुटी काट दो तोरी ला। हम नहीं काटबो। काट दो ना। कहै छौ नहीं काटबो तू। सारा दिन काटे ला, हम नहीं तू सोहे काटबो। काट, हम नहीं काट काटबो। दे ना कुटी आवो। हैं, वना किया दे हम धक के मार जीगा। दिक्कत ही का पता, हमरा पता नहीं तो कुटी काट। घर है तो कि नहीं है जे? डर खाओ, डर है माल कनी को कोथी आर लगा देनी पानी तानी। चल ले, चल जाइ छी। देख एको रति विचार नहीं करै छी। विचार न कर जेटा पला थी करत ना, कुटी काटा त माल कनी लगा दे, कनी गोबर ठोस उठा दिए ते पानी कनी मार के दे दी, हम जाय रंगना। तो नौकर छौ, नहीं काट, नहीं काटबो। काटत ना, अपने बड़ बुढ़ भेलखिन या। ए अहिन के समझ, बुढ़बा एहन एहन झुल झुल बुढ़ रहे छै जे लड़े ले सकै छै। छिटा ला कथी ला के सब कुटी काट के माल के लगा के से काम चले छै। अकरा की भेलन जे नहीं काम करा? और बुढ़बा सब बैठ के भरि दिना ताश खेल के जिंदगी काटि लेलकै। चल देखा। आ हमरा कमे चलो कमे कतऽ जेबै? एतऽ गाँव केना केना देखा छै। कतऽ जेबै? देखू तऽ कखन की कुटी देखबै? कखन कुटी? तऽ काटतै ने, ओकरा नहि छै कोइ केनहार, नहि छै बेटा पुतहु, तऽ काटतै ने। हमरा घरमे जब छै ये अवस्था घट गेल छै रखनिया। मतलब की भेल छै? घट गेल छै ए अवस्था। अनहार के कुटी काटबै, हाथ पार कटाइ छै तऽ एना मतलब खाइए ले हाथ नहि पर कटबै छै। चल ना कुटी काट हेतिन आब। कतऽ जेबै कुटी? चल ना कुटी काट लिया। कहै छौ नहि काटबो हम, तोर बाप के जन नहि छी। चलो। खून चलते हो हे दौरा हो हमरा जे कर दे खा भेल ना। मार ना, मार दी गए। खून कए देलकै, खून कए देलकै, खून कए देलकै। बुढ़बा के खून कए देलकै। ए हमरा के कहा के नहीं छले बहुरिया है, हम खेलना के कोई दिनक गुथा नहि नहीं। नहि, चुप ठीके लगे। छै, ओकरे डर से नहि बजै छै। जो जो। ए बहु है, एक रत्ती पैठ। नहि, हमरा बुते नहि हेतौ। एक रत्ती राम खेलन भेटतो तऽ कहि है। कुटी खब का। नहीं काटबो, तोर बाप के जान नहीं छियो हम। हम के बाप के जान छियै। हम नहीं काटबो। हम के बाप के जान। सौंसे टोल के बुढ़वा बुढ़िया पैसा उठा के घर भरि लेलकै। हम आइ जायब, कल जायब। राम खेलन रे। हाँ भैया, बड़ी हड़बड़ में छी। ए चलि जे, सुन न। बाप रे सौंसे बाप टोल रे। के लोग पैसा लए लावलकै गो, हमर तोरा बुढ़वा अंगना में तऽ कपाड़ फोड़ा फोड़ी होइ छौ रे। केकरा केकरा दर दियाद में बजल? नहि रो, दर दियाद में हेतियो तऽ हम छोड़ाइयो देतियो। ओहिठिना तोरे घर वाली आ तोहर बाबू दुनूटा तेहन उठा पटक करै छै, बुढ़वा के तऽ उठा उठा लार में पटकै छै। भैया, तू नहि बुझै के बात बुझली, बुढ़बो के नहि छै कहे वाला। हट, बुढ़वा की नहि छै आ कहै मौगी वाला। तऽ जानि के मुँह के जोरे छै गो, तऽ कथी रे नहि तऽ उसरग बुढ़वा के केने नहि छिटका बुढ़वा पड़तै। के, बुढ़वा के छोड़ि दे, आब नहि जेबै बाजार हम। तऽ से देख देख देख, नहि तऽ खून भए जेतौ कोइ। आ बाजार नहि जेबे ने दुनू करबै। एकटा कोइ खून भए जेतौ। आ ये हमरा ये करबै जो कि न देखिए, खाइए? जो न, जो न देखिए। अही पार की वही? खून करके हो। ए देखी, ए देखी, ए ए कुछ कुछो नहीं देखली, ए कुछो कुछो नहीं देखली। ये काट के जाली तोड़ दियो, गरमा कर दियो ए। ए देखी, कथी ले वाला करै छी? एगो चढ़ के कला पर चढ़ कला दाप ना चले, चला के गुना दे छौ। अरे एक रति कहै छै कुटी काटे ले, ओकरा नहि छै काटे। बाबू, तू अथी ना से महा खराब लोग छी। कथी लोग ओकरा से मुंह लगबै छी से कहता? ए तोरा आने मार लगैया। तोरा एको पैसा रे बाबू हे तोरी मनाता के मार देबै ओकरा जीहत नहि छोड़बौ रे तोरा नहि सबरे छौ तऽ कह ने हम देखा लै छियै कनियो तोरा आर के सौतीन जकाँ कनार कथी के छौ से कह अरे रामचंद्र से नहि पुछली की की केलको ई यहाँ कल के तऽ घुरि के एलियै ह एकदम तऽ चढ़ि लेलको ए तोही जा छी जानी जाय हमरा नहि मारलक बेटा पर सौंसे टोल में तोही जा जानी जाय छी ए, कहियो खूनी लगा दिए घर ल घर से हमरो रोक भागा ओ बाप कहो हो जगह तू कहियो तऽ खूनी देखबे लगा केला। दिए बुढ़वा के खून क्या दी हाँ रह न बुढ़वा के एहन के जे घोसियाबै छलो उ तखनिए चलि एलियै जे धर धर का अखनी एहि ब्लड प्रेशर से कखनी मुँह की भए देश नागरिक के पैसा उठबै छियै तब आ से आदमी के तू मुड़ी पकड़ के बस रह न बाबू रह न तू दाम दर दे। क्या देबो है रह न लोग आबै छै तब चली सटका लगै छै पहिने नहि सटका तोड़ असगर है ये बैठना मार दे दिए अखनी दुई बाबूत भेली कतऽ भए के तू राखै छी कतऽ भए के राखै छी तू हाँ केना के एहन छुधार तू भेली कोण भेली काम करे दुआरे तू रह न कहिते तू मार देबो दाता झड़ि जेतौ मंगनी में तऽ झड़ि गेलै तऽ दोसर क्या देबै काम नहि करे तोरा काम नहि निकाल तोरा काम करबे जे हमरा से काम करे दुआरे मारि उठेली बुढ़वा सँ हमरा बाबू काम नहीं करे दुआरे मारि उठेली किछु दियौ हाँ किछु दियौ छुबै की छी करबै तऽ हमरा पुतोह ए, अरे गाले छुबै छी कि तू मारै छी देखै छी लड़ाई करबी ले चल एकरा अंगना ले चल अंगना तोरा के नहि आबि एकरा ये बाप सँ जा जा देखियौ मारतौ ए उल्ली ला का दन जे छोरा या ना ये तोरा ये भेल बाप सँ भेंट करा देलियै बैठ केना के तू है तोरा एकटा गप कहै छियौ ई जे राजपाट छै खेत खलिहान छै दोसर तेसर भैयारी छै जब एकटा ससुर छै तोरा ओकरासँ नहि मिलानी छौ ओकरासँ नहि तोरा चलै बनै छौ मेधा नहि राखना छी बाबू हे ई काम कए दिअ प्रेमसँ कभी तब ने करतौ सिंह में तेल लगा के माटि लगा के जाइ छी मारि करे ला लोग वैसे बड़ निक कहता नहि कहलू तऽ नीकसँ नीक से कहली तू तऽ। हाँ तोरा नहि ननैद छौ नहि भौजाइ छौ नहि गोतनी छौ नहि दियादनी छौ तू असगरे जब छी तऽ दुनू प्राणीके काम जे छै से काम करबही ने आइ हम बाजार जाइ छलियै रामचंद्र भैया कहलकै कह तऽ तू चूड़ीमे पानि लए कऽ मरि जो ने तऽ हमे तोरा खातिर कहियो भी खा लेबै हमरा नहि लए दे तोर चाल व्यवहार देख कऽ हमरा नहि लए दे मर जा तब ये भी मर जेबै तब ये भी कहाँ कहाँ खून होइ छै अखनी नहि अखनी की करतै उठौला घर से नहि बज सकै छै ए, चुप ने बाबू गो की चुप ठीके हेबै कहै छौ हैं? एना आला जे अंगना में तो से खून कए देबै तब कभी खेल केलकै नहि आ तोरा जा दे छौ एकरा यदि खून कए दे तब तू लोक जे बात से नहि बुझतै औलाद से बुझतै के लाज चढ़े तोरा बुझा नहीं बुझान तो पूछे रामचंद्र का की ना दशा सुन छै किछु बौरे कटै का घरवाली घरवाली होइ छै बाबू बाबू होइ छै ओकरो समझा बुझा के राख जैसे ओकरो समझा बुझा के राख आ दुनू टा जे लड़ैत रहबी तब जान के तऽ ओ एहने भए गेलै ए, ओकरा रामचंद्र। समझाबै छियै ना दूटा ना चारिटा एकटा बेटा सहिए पुतोह बात देखल गेलै आ तो कहू उठा उठा बजा अच्छा ना बढ़नी मारही नहि रे मारही नहि अच्छा ना बढ़नी हम चल मारही नहि अच्छा ना बढ़नी अच्छा ना बढ़नी खून के हटा ना छोड़ ना रो, ना, ना, मारही रात मारही चलै नहि। छी रात न रे अभी चीर देबो तो की करबै तऽ? आदर कर एकदम तो क्या क्या लिया दोस्त दुनू बाप में ककरो नहीं नहीं गुदा नहीं छै घिनमा घिन क्या का घिनमा घिन क्या का रख देना छै घिया अनार खिया के कनिया हिसाब से बात करना एहिना तामस पीत पर कहियो कोई लाके मारते के भाग झाड़ि देता तब तो ही रहबी कि हम ही तो तो ही रहबी कि हम ही छोड़ा आबै छै कि तोरो हिम्मत बढ़ै छौ छोड़ा। तखन से उठा उठा पटक देबौ तऽ हिम्मत नहि रहौ असगर नहीं गुदा नहीं छै असगर नहि असगर गुदा नहीं गुदा नहीं छै कहै छियौ तऽ दुनू बाप जोड़ी लए कऽ बान्हि ने दे खुटा मे के लो तब भैया। मारिह बड़ा केला छै तऽ बाबू कल जोड़ै छी हमरा नहीं जोड़ ओता महारानी एवरी पाली तू माफ कए दे आइ तारीख से हमर बहुरिया तोरा मुंह लगल उठतो तऽ यहाँ रहतै कि हम ही रहबै पकड़ न पकड़ हक सक कयल कि छोड़ा छै मजबूत छोड़ा का गुदान बे न करै छै कोइ रूप से नहि भिड़ै छियै ताहि दुआरे नहि गुदानै छै ओहि रूप से नहि ना भिड़ै तऽ अगरा तऽ अखनियो हम हटा अखनियो चीर देबै ना सानल का चीर देबै अखनियो। दुनू प्राणी बैठ के फदका करै छै हम नहीं सुनै छियै आ रे गेल ही तऽ आब ओकरा जखनी तखनी चीर देतै तऽ केना हेतै चीर जा तऽ जा जा घर जा घर जा घर। लड़ै- जल्दी टांग पकड़ के गोड़ लग गोड़ लग जल्दी गोड़ नहि- हटा ना। गरू के लगै छै कुहेल नहि लेही, कुहेल। गरू के लगै छै नहि कहबो कोइयो नहि कुछ आ ई बुद्धि जे पहिने लगन रहती तऽ आइ तू कह हमरा टोल पर चले भला रहल लेकिन की करबै आब छै तऽ बेटी आ एकेटा। पुतोह एके है बाबू हँ बेटा रहियो ने इतने टा चल ही जांग पर पैखाना करे छलियो, जांग काटि के फेंक देली। ले उठ ना आ, माफ कर ने एकदम। कथी लग काटने छी चिबुना हम अपने कहने के लिए चुप हट की ए, बेटी जो तारा मानै छै। बेटी एते साथे हम कभी घर अपनो काटने बाप तोरा भेटतो हे। गौ आ तकरा एक रति मिले अगला जन्म तपस्या केने रहियै, एहन बाप भेटलै हमरा संतान। कने ओ घरो वाली छै, ठीके छै, तऽ ओकरो समझेबी। एते दिन नहि कहुना करै छलै, आइ सहल तहल रहै ने, गारि पढ़ि कऽ हम सेहो बहरायल बात छै रहियै। काका, ओ सेहो बात छै। एको आ एको भुखायल बा कने तामस बेसी टका बढ़ै छै। उठै छै हम पूछी तऽ मांगे। कहियो नहि हिसाब मांगल। हिसाब कथी लए मांगते? ओकरा कोनो तकलीफ हेतै तब ने मांगते। खेनाइ पिनाइ दूध के उठौना गौ लगेने आब नहि जायल हेतै, छोड़ि दे आब आब बेरो कल भोरे जी काल्हि- काल्हि जी। काल्हि मन जी तीत भए गेल बा। काका जाइ छै। हे तऽ हेतै रे, देखली ने तू, देखली तै ने बात। देखलियै तऽ तऽ खून भए जेतै, ओकरा नहि कहितियो तऽ खून भए जेतै। ओ पेड़ामे भेट गेलो ने हमरा से, देखने रहियो नहि तऽ ई एहिठिना तेहन बात हेतियो जे तोरे मारि देतियो कि तू ही ओकरा मारि देतियो। देखली ने रावण केहन चढ़ल ताहि दुआरे छलै। कहि देलियो छोड़ा के जे रे ओ एना एना नहि कर, कनि घरमे समझा बुझा कऽ आ तोहूँ कन्हे बुझ ने जे की करबै हम बेटिए तऽ कामे समझ क्या कहिए जे हँ लए जा। नहि खसै छौ। एहन काम किया कर बाबू गौ। ई तऽ छै यौ, ओहिमे लागल नहि नहि हमरा चारि देखा गो दूटा गुदुर फुदुर देखै छलियै हम के तुरंत तोरा की होइ छै? तोर शपथ के छै। हमर हे शपथ। ने मारे हे ने बोलो तऽ। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम दुलारी। नमस्कार, हम दसन। नमस्कार, हम रामचंद्र। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल तऽ चैनल के सब्सक्राइब जरूर जरूर करबै। अहाँ लाइक कर दे आ शेयर सहित करब आ कमेंट लिखे ले नहीं बिसरब। बिसरब नहि। जी नमस्कार। धोती झाड़ि कऽ। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।